ले एक पिलाउल गाना उठा दियो। प्रसाद दी ना। पलछा बौआ, अरे हमर गीत दोस्त। पर नाचे में बड़ मोन अरे लागै पलछा दी मिलतो तू बैठ ना, बैठ ना, तू चिंता क्या करे छा? दो नाच खाली कॉल खूबे गाबियो गाबियो गाबियो। एकटा और गाओ ना हौ, तऽ प्रसादी। प्रसादी दाना। आइले चक्कर बेटी छी। साली जी। प्रसादी प्रसादी रुकू ना, प्रसादी जे छै एकटा और झमका। ये हमार साली है, साली हम आपका जीजा बैठे हैं। तो जीजा प्रसादी दीजिए ना। बनुकवा भैया तो चाल हां हमार सायर है, यानी कि हम लोग चाल। हाँ। बुझो बुझो। ये प्रसादी दिया ना हमरा सबके। ये पेटे लग आयल छी आ त एंजॉय करब, मस्त करब, से नहीं होय त प्रसादी दिया। अरे बामा वाली, एक रति मन में तोरा लाज नहीं होय है बामा वाली? आय दूर जाओ। पहिले ओ दिना तोरा दमा भ गेलै, प्रसादी के लोभ हेबे उखड़ गेलै दमा। देखियौ अहाँके माय केहन बात बजै है। सही त कहै भौजी, अहाँ त कहियो घुरि के नहि आंगन में अबै छै, आइ केना चलले प्रसादी के लोभ? गे माय गे, ई ब्लाउज फाटि गेल, फटला पेर के चललियै। नहि। पागल बेलाउ जाइए। डिजाइन छै, फाटल नहि छै, डिजाइन छै, डिजाइन। डिजाइन छै। नचारी दियो। मलबा ई कोन डिजाइन है? डिजाइन छै। हम विभा राज टेलर छियै तऽ वएह के डिजाइन काटि के सीले छियै। ओ भाई भाई रे डिजाइन। कपड़ा कम भ गेल। सही बात कला, सही बात कला। ब्लाउज ले कपड़ा जुड़ल ग आ एक रति ब्लाउज ले अहाँके कपड़ा नहि जुड़ल ग, कट्टी जे ये पेरने छी। मिरचैया वाली माँ, ई डिजाइन छै ये। दिल वाला पे पारल है। ये भौजी, डिजाइन भेलै ये ग। भौजी, जब हमर बियाह होत ना त हमर पढ़ुआ डिजाइन वाला से नहीं आई सन। की भेलै, की भेलै? सब गप छोड़ू, सब गप छोड़ू, एगो नचारी दियो अभी। आब हम नाचबै आ हमर सायर नाचतै। दियो, हम तो छै, हम तो छै। हाँ, हम नाचबै। ए, छाली जी छाला ला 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 ला। हाँ हाँ, ए ए। दियो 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 दियो, चलो उठाओ। ए कनी दे हटा के। दियो दियो। दियो दियो। ए दियो ना, दियो ना, उठाओ ना, उठाओ ना। अम्बे कहा जाए जगदम्बे कहा जाए, ढोलक वाली तुझे क्या कहा जाए। अम्बे कहा जाए जगदम्बे कहा जाए, बोल हंस वाली तुझे क्या कहा जाए। अम्बे के हाथी का गराई, वो तो माँ को पसंद नहीं आई। मैं तो सोने का टीका गराई, वो तो माँ को पसंद नहीं आई। उन्हें लाल लाल चूड़ी, उन्हें लाल लाल चूड़ी, उन्हें लाल लाल। अम्बे कहा जाए जगदम्बे कहा जाए, बोल हंस भाई तुझे क्या कहा जाए। अम्बे कहा जाए जगदम्बे कहा जाए, बोल हंस भाई तुझे क्या कहा जाए। मैंने सोने को पायल गढ़ाई, मेरी माँ को पसंद नहीं आई। मैं तो सोने का पायल जा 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 जा। ए आया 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 भैया, बनुकवा भैया का चाल छै। आय, की भेलै, की भेलै, की भेलै हमर सायर, की भेलै? आय, की करै छी यार, की करै छी? जीजाजी नाची छी ते एने एने करते, एने एने देलियै कोइ एना देलियै। मैं तऽ हुनका नाच देबै। आइयो एहन लवर सटकी साली के लाल छियो। हो बनुकवा भैया हो। हमरा गाँव हो के एना में त धिया-पुता के हमरा बिगाड़ थुथनो देतै यौ। फाइल देत। नहीं नहीं नहीं। अहाँ नाक कान कटायब, नाक कान कटायब। बुझाय कि हमर गर्दन गेलै गेलै। गर्दन एना कऽ गेलै। एना जे अहाँ नाचै छियै, मुँह कान हमर झड़ि जायत तऽ कहू है, गीत गाबै लए। अहाँ बेटी छी के बेटी के झड़ छी? आय नहि, बेटी छियै। आब सब बेटी आदमी छी जे ओकरे आय भाग, कहबै। हमरा बेटी के अभी तक गिरा दे। हाय कथी उम्मा कर छी, उम्मा कथी कर छी? देखै मे अबे सुंदर लागै छै। एक के फाइट में हम नेर हगा देब, एक के मुक्का में दसा दे हम पता नहीं। हमर छेलै। बाप रे, हाय हाय। छाला ला ला, ए छाला ला ला, ए छाला ला ला। हाय रे सरवा रे, बहुत पता ई पदना के पता नरिया हो, खड़ा हो, खड़ा हो। ई मन में करे त लाज नहीं होतो रा? रे सारा रंग देखै छी, कोनो होली है आय जे तू रंग डाली रे भीड़ गेलही? ओ बनुकवा भैया ओ, आइ चो बुझा के होली चलि गेलै या तऽ आइया अभी ने चलले हो। होली चल गेल सारा, मरिया देब हमर सायर के। रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, रंग बरसे भीगे। दूर जा की वो ना नहीं करे जा जा अगर हम नाचे लगबो त सबके टांगा तोड़ देबो। हाँ, रुक अच्छा तोहरे अच्छा, साथ खाली होली चढ़ गेलै हम नाचै छियै तऽ दही राजू सब ए प्रसाद लाने बाप के यलुआ भाई कोनो बात भला ला तोरा प्रसादी ला तो प्रसाद देने रहता आब तऽ कथी है अखन भसान बाकी छै अते पर पैर हाथ तोड़ लेबै आ दोसरो के तोड़ ले रौ रौ डर बितरा बहु पता माय, माय। तोड़ ले तोड़ ले रौ पता के पता तोड़ ले सुन ना, शांति, शांति, बहिनी शांति। माय, हमरा प्रसादी दऽ दिअ हम जाइ छी सबके प्रसादी अच्छा रुको बैठू बैठू कनिया अहाँ सब बैठू प्रेम से बोला मिर्चैया वाली की मिर्चैया वाली बेटी की मिर्चैया वाली बेटा की माता सरस्वती की प्रसादी है छे हम तऽ बैठबै छी छे अरे भाई प्रसादी तऽ कनिके हौ कनके है हाँ, तो भाई वो कनके जो पुलता है संतरा। देखै छी आदमी एते है कन आ कनका प्रसादी में पुलतौ कनिके संतरा कनिके बैर कनिके के सौर हौ चलुआ जब आई गैले देते कते पूजा केल के प्रसादियो ने आ किएला सबसे बेसी तऽ माय अपना सबके गारि देतौ कहके पूजा ठेल लेला कुछ होय नहीं है ने जोन माय के कहे की छे तछमे बना लेते माय के हाँ बनेतै अब यहाँ के प्रसादी बन नहीं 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 पहले दही दही ना पिक जित अच्छा। अच्छा वाली के छोरा छोरी की जय हो जय हो छोरी की जय हो जय हो जय हो जय हो मिर्चैया वाली के घर वाला की जय हमर साल की मिर्चैया वाली की हाँ भऽ गेलै रुक ना बेटी दै छौ प्रसादी प्रसाद के दे ले लिया बौआ लिया ला हे कनिया ला। आये माँ एते नचली गेली आ एहने प्रसाद बाप रे तऽ यहाँ पस्ता दिए ला नचली गौली आय के लेबर सट्टी मौगी एते आय बजलियै जे हमरा एतबे लियो ने लियो खाइ खाइ होइयो ना होइयो ना हमरा अंगना में बहुते कर कुटुम आयल छै हमरा अतने से नहीं किछ हेतै की विचार ये मन में त पूरे दादू वहीं के ये तऽ प्रसाद जाए छै तऽ सबके नहि देबै अकेले थोड़े ना हम खा लेबै दम दूसरे का के लिया भौजी, प्रसादी, प्रसादी प्रसादी, एकटा खइयो तब अते खइयो तब अते खइयो तब नामे जोकर कोइ होइ छै बात नहि दऽ प्रसाद दिअ हमरा बेटी के सब मिल के मुंह कान फोड़ देलक बुझियो बुझियो गीतो ए, गा होइयो, दियौ। बौआ होइयो, तू तऽ अपना घर के छे तू तऽ लेटो सेटो खेबे तऽ हम नहि चलतै लेबै माय गे, हाँ कोई बात नहीं पहिले अकेला चपके इनका हाँ, जब हाँ। फुला जीजा हो प्रसादी आइए आइए हमरा साली दमा जी के बीमारी देता। हो कॉफी देती सब गोरा के दो ये मिर्चैया वाली काकी दियौ ना प्रसादी हाँ, आई आ केहन बोली बोले छी बोल जका कतहबा बोली ये कनिया आ जीजा सबे गोरा के बांटि देलके हमरा हाय नहीं तो हाय हाय रे रे चुनालाल दही आई ना तोरा एको रति लाज नहीं हो गाय आई अपना तोरा घर में तोरा मन में लड़का लाज छै नहीं हो ना प्रसादी खाइ दुआले हमला गाँव चलि एला देखता देखता हाय अब ते गीत गाबैत गाबैत मुंह दुखा गेल से हमरा तो- टूटा देलक अहाँ कथी भर छिपा लेबै लिया ना पकड़ू बुझा अहाँ सब बुढ़िया सुरा छी बुझि जाब ए तू छौरी छबे त हरिया भर के खेबे गधुर जो मैं दऽ दी ना छोड़ ना गप पता ना तो आ एक तऽ आन गाँव छै एने हाल आता प्रसादी खाइ केला कटाबै छी मिर्चैया लिअ ना वाली भगवान के काकी प्रसादी। ए सुन रे ये ऊँट के मुंह में गिर के फोरन आ, एते जे बजलियै जे एक पेट बाप भारा रे बाप यहाँ बरान टोटल फ्री में बजबै छी पैसा लेने छी कौड़ी कहलकै आइ काल्हि छौरी ने नचै नचै कौड़ी तऽ तेनाहिते कौड़ी देने छी तेनाहिते देब ना मिर्चैया वाली में आहे। कहलियन इतना प्रसादी में हमरा सबके संतुष्टि नहीं होता हमरा सबके प्रसादी और चाहिए गे मौगी भरि कहे गेलै नहि आब। गै ई अपाची के नहि गै दूर जो कथी हम केहन दोस्त छी? कहाँ के जब नीक छियै हम। नीक छी नीक छी जा जा जो जा जा जो प्रसादी ला। इतना प्रसादी दे के फुसलाबै छथिन हमरा सबके हे हमरा माथा दुखाइया कनिया और टोटल वाला बात नहीं बाजू ए दोस्त कलिया बहुते प्रसादी छियै बत कहाँ की आये, भाई मिर्चैया वाली माय, जे हेतै हमरा खाउ ना बेटो भाई ला दऽ दिअ ना हो बाबू गै माय गै माय है दूर जाओ बेटा ले ले छी पहिने अपन पेट भरू ना फोफी इतना प्रसादी हम सब नहीं लेब रख लेथिन इतना प्रसादी आँय? ये भौजी, कनी कनी प्रसादी चुका चुका के दै ये छथिन पूजा पाठ जते भेले से ये भेले काकी अपने घिनाबै अगरा छी। मोटगर बम्मा है बुझलियै ताहि दुआरे कम आई आई प्रसादी से नहि हुए। अहाँ के पेट के बड़का पेट के किन दिया के घेट ये कथी कहलियै? बहुते घिना रहल है ई की सब करियै? प्रसादी खातिर की करियै कथी भेल तऽ की करियै ए, ए, की करबिही ए, ई सब तऽ ओना नहि मानतो जब तक प्रसादी देबी ने तब तक तऽ माने वाला नहि हो तऽ जे कहने छलियै उएह चढ़ा दी ना जो ना खीर अरे हाँ। बेटा रो प्रसादी तो सेठ गेलो और तो मानबे नहीं करे कोई कोई बेटा ले तो कोई कोई सिया ले तो कोई कोई अपना और साउस आदमी ले बाकिए हो अभी सेहा तो कथी करबै रे इज्जत सब इज्जत के बात है एना कहिना एक काम कर तो कनी तस्मई बना लेगा हां ओ तो बना लेने छियो बना लेने छी हां तऽ नीलिया न उठा भात ओ भात छलै नहीं गई तो समय छलेगा दूर जो केहन बात बोले छियै गई भैंसी उ पारा जे बियाल हो अपन वाला भैंसी वएह दूध के बना लेने छी बुझी जो तू चुपचाप जो बन हाँ, ले, बने ले, लिया जीजा हो ये निया बना ए मिर्चा वाली काकी है प्रसाद दिया ना जा तू उधर पड़ा छले ए, राजू भैया हाँ। हाँ, मिलते मिलते क्या क्या मिलता है? मिलते दे तो प्रसादी भाई दै छिया एना किया कहे धल फला ले लहन बात कर साली जी लीजिए खाइए प्रसादी पहले आपको भाई तो प्रसादी दे दे हमरा तब हम अबे सबेर लगो पहले प्रसादी दे देना भाई हाँ भाई दै दै छिया कथी ला तू तऽ देना तऽ देखी जमे के दऽ देने छियै। ए, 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 से बात देखी फोफी गाय आँय। ले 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 ले। अच्छा आ देखियो दे- अहाँ दे- सबके और प्रसादी चाही ना आया लो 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 दे आया पहिले हमरा, पहिले हमरा। अरे रे तू कतऽ रहै छी पछुआल रौ? ले ले। कनि काम में छलै फंसि गेल। अच्छा कोई बात नहीं। अरे आया खीर के प्रसादी हम दैता हाथ पर केना दै छी। जोक जकाँ एतबे एतबे यौरी ए दूर जाओ। अतबाई के देबी? जा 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 जा। हमरा अतबाई के देबी? रे कत दियो रे? है तऽ भैल आर दी ना। पेट भाला है पछाड़ी। अरे एम्हर एम्हर पैसा ए लाइन लागू। लाइन लगाओ, एक लाइन से, एक लाइन से लाइन लागू। ए लाइन लागू त जे जे लाइन छै से त हटू। भाई तू ले ले कि तू साइड कनि और दे हमरा। अरे तू साइड नहीं हो नहीं जा। ए, पहिले हम छियै यौ। बीच में नहीं घुसियो। अब पछाड़ी से ले जा, पछाड़ी से लेबी नहीं। हमरा भूख लागल है, पहिले हम छियै। लगाई मौगी गाय। पहिले दे फोफी दीदी। जा, जा। है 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 है, पहिले हम छियै। लगाई बंद कर बंद कर। बारी जी। अरे तो आइ बंद कर। अच्छा हल्ला कम करो तो। आब रस्सी से रहबै तब हम प्रसादी देब। हाँ। एहिमे देखियौ तऽ सब लऽ ले गेलियै, फेनो केना खीर वाला लै छियै। आइ हो। चाची, हम पछाड़ी से लियोगा। तोरा तो देलिएगा, तू की केला प्रसादी? कहाँ देली, कहाँ देली? वो लोल वो लोल पर लागले। हम तो अपने साथी छी देने हमरा। अतला ये तो दे ना गे बोल गे हे हे दही ना गे। अब लाइन में लगा। लाइन में लगा। हमरा नहीं दलको भाई। लाइन में, लाइन में, लाइन में। आ देखे देखे। नहीं पानी पानी गिरा दे। चले अपना सब हो गेले। दे नहीं हम बाँटबै। हल्ला गुल्ला बंद करो। सुनो नहीं हम हमारी बाँटबै, हम नहीं बाँटबै। हाय भाग मिर्चैया वाली आउ ये तऽ प्रसादी जे खेबै पेट झरऽ लागत तब जाउ अन्हार। हे भगवान, प्रसादी नहीं मिल रही। अब यहाँ लगे हम घर जेबे तऽ हमर धिया पुता कथी खेते रे बाऊ? एहिमे हम खैये कि हमर धिया पुता खेते? बुझिए हाँ, तऽ केहन बुझियो कंजूसी। छचका लेवल बाबू आब अहें कहियो। आँय पलछादी पलछादिए जो कल देबै यौ, कहते भैल भैल पेट चाही से कतऽ छै हम देबै यौ? आँय एक बेर पलछादी दे देलियै आ खा लेलकै, फेर दोबारा आबै है मांगै लए, एनामे पुलती हेतै? आब गरीब आदमी भऽ कऽ सरस्वती पूजा ठानलहुँ, रुपैआ कौड़ी नहि छल। आँय तऽ कम्मेमे नहि नीह मांगके चाही। आ से देखियौ पेट पेट भैल भैल कहै हमरा पलछादी दै लए। ताहि दुआरे अपने सब एना नहि करब। आले पलछादी पलछादिए जकाँ मिलै हइ, ताहि दुआरे जतबे दए ओतबेमे खुश रहब।